हे कलकतिया वाली। की भेल? हम आबै छी घुमि के। ए, रुकू ना। आबै छी भाई के। आगे। कथी? सरवा काट देबौ हम। कतऽ जाइ छी? हम तऽ कथी काजी बुढ़ होला तऽ केना जाय दै छियै? कहि दे आगे, जेना हमर जलमन रहै तेना करे धिया पुता छी। ए, मुँह सम्हारि के बात करू, बुझलियै ने, तऽ हुराठि देब। 4-5 दिन से देखै छी ये ओरि मारै छी, ओरि मारै छी, की बात है? कथू बात है? कोन बात गे? कोन बात? कथी के शंका कर छी? शंका कुछो के कर छौ। तो घर में बैठ कनी काम है। भौगी जकाँ घर में बैठल रहू खाली, काम आबै छी आब। बड़का मर्दाबा छै, बड़का मर्दाबा। मोछ तऽ भागू सम्हरे नहि हो, मुँह में तते झबरि गेल हो आ कहै छै तो हमरा। रुक, देखा दै छियौ तोरा की करैया नहि करैया। हमरा तऽ शंका लगैया मर्दाबा पर गै। देखै छै एक हफ्ता से ई हमरा लग में बतियाय में एकरा बजर गिरी, पता लगबै छी। ओइ कतौ जाइत रहल तऽ घर में खाली हर हर खट खट करते रहल जमीन तबी। अगला काका। हाँ। बड़े मटक मटक चलै छौ, झाड़ा लगल छौ की? या छोड़ी, मुंह में उड़ाइट देबो, बुझला ने? एक तऽ अपने टेंशन घर से बढ़ि गेल आ तू कहै छी झाड़ा लागि गेलै। कतौ जेबो ने करियै पुलै लए। तऽ अपने मटक मटक के चलै छ तऽ। गे जे जेहने चल छी सब दिन से तेनाहिते ने चलियै, ओहो में कोन गाथी है कंप्लेन? नहीं नहीं, तोर चाले बदल गेल छौ यार। चुप! अपना देखै नहि छ केहन छ। तना अपना बड़ चिकन। कनिया। हाँ। कथी करै छ? कहली कनी चाउर के रोटी आ टमाटर के चटनी बना दै छी। अरे बाप रे बाप। खेबै? हाँ, बनाबऽ ने, खा लेबै। की देबह ता? हमरा सबके नहिरा में काका इहे बनबै छलियै, बुझलियै? नाश्ता में सब दिन इएह। हाँ, तो अपना घर के बना के खाई तो तबियतो स्वस्थ रहे। मैदा केला खायब? चाउरे के अपन पिसा लेब मिल में आ चाउरे के आटा के सब्जी, पूरी आ कथी कहे रोटी सब खाइ छलियै। आइ काल्हि के जमाना चेंज हो गेलै। फैसिलिटी में फैसिलिटी कम। तो न खेते तऽ बाहरे के खेते, घर में बना के नहीं खेते। हम सब तो चाउरो के पूरी के कथी कहे छोला भटौरा बना लै छी। हाँ, बुझलियै काका? बढ़िया बात बन। आई हो काका, तू चुल्ही ला कतऽ आयल छौ घुसिया के? जेबे ओनी वहाँ बैसबा तो। है, ओना बसते अपना सब रखा। नहीं तऽ मरद मार रुकै के तऽ बाहर जाके बैसती ने। काका बहुरिया रे भाई चुल्ही ला। आबि के बैठल कहीं तोर घर खिया गेल? हाँ, काकी के जाके कहबो तब बुझ। निकल ओने कहे। कहि दैया। या। या यहाँ कथी करै छियै या? नहीं कथु, कनी गप करै छै। बड़ गप छै, जाउ निकलू एहिया से। ए भाई, तू हमरा पछाड़ी कैला लागल छी? यहाँ के पछाड़ी ने हम एलियै एतऽ कनिया से बतिया ले जा। ए, ठीक है। जाइए घूमऽ ले मौगी के चाय। कहली कनी खा के भेज। हाँ, नहीं ओकरा पढ़ि कऽ एतनी टा के है, बानर जकाँ रह, दिन रात का कुत्ता जकाँ बैठल रहल। कोई कुछो दऽ दै है ओकरा पाछा पाछा पागल भऽ जाइ। से नहीं है, है कि बड़ सोच है काका। बड़ चिकन सीम अपना गाछ के छ? हाँ, अपने गाछ के है। बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। हाँ। बैसे ना, खा के जाए। दूर जो, कथी खाय? आगे काकी, तू काका के कथू कहे नहीं छी? जे कथी कहै छै, जखने आब राइतो में कोनो बात कहबै कि एके टांगे नाचऽ लगै है, चौकी पर से कूदि ने जाय तकर डर है। नहीं कहै छी। से कूदि नहीं, जेतै तऽ नहीं, मुँह नहीं। कान उड़ि जेतै। काका बड़ चिकन है लेकिन बाल। झमके। हाँ? कनी साइकिल दही न, लाना अबै छी चौक पर से। नहीं, हम देवा साइकिल दीदी सामान है जा। लाना। हमने दे कहला दीदी के बोलवा ना, वो ओकरा से। कहाँ तोर दीदी? घर में आ। हला कर। दीदी अभी ना साइकिल घर में हो मंगा क्या? लो। या यही। अभी। कथी भेलै? गे, साइकिल दही न कनी। कैला? चौक पर से अबै छी कनी। तऽ नहीं, हम नहीं दै छियौ साइकिल ताइकिल। हे लाना। तोरा बहुते कथी होतौ? छोटकी मा साइकिल नहीं देखছি, सीट नहीं हटा है। हमरा टा साइकिल देखाय ना। लाना, तुरंते चलि आ। कहि हलियौ नहीं, नहीं देबू तऽ। अच्छा ठीक है, हमरा से नहीं काम लगता, वही हमरा घर एते के बाद। नहीं, देखबै। हमरा बहुते झोली उड़िया गेल, तोरा से काम लगी हो। अपन साइकिल तो ककरो नहीं। केकरो नहीं दे है। हां, नहीं दे, लड़ा देता। हाँ। माय के कहै छी कमा दिया ला तऽ नहीं कमेतै। घरो में हम ही करू आ बाहरो में हम ही। कनिया। हाँ। कथी करै छ? ई मटर कमाबै छी, देखै छियै। लाब ने, हम कमा दै छियै। नहीं नहीं, छोड़ि दियौ, हम अपने कऽ लेब। नहीं नहीं, थाकि गेल हवा, ताहि दुआरे कहै छियै लाब, हमही कमा दै छियै। थाकि तऽ गेली, ओतऽ से एतऽ तक हम ला, कमेलियै। कहै छी तऽ लियौ। नहीं, हाथ लल- देखी, हाथ में है, देखै छी केना भऽ जाइ। बाप रे बाप, कते बढ़िया कोमल हाथ है। ओहि लके जे एना करै छ तऽ ओना में ठेला पड़ि जेतै हाथ में। माय नहि बुझै है की? हे बुढ़िया तोर नहीं बुझतऽ। कहै छी माय जाओ तऽ घरो कहे कनिया तूहे कर आ बाड़ियो में तूहे कर, खेतो में तूहे कर। तोहर तऽ बुढ़िया एक नंबर के नंगटीनी है। गई दैया गई गई, दालि में जरूर कुछ कहला है। हठो घड़ी कनिया से अरे कथी बतियाइत रहैये। देखी तऽ ओकर काम करना में बज्जर गिरल है। रुक, हमहूँ ने पता लगा अखन तोरा थुरली तऽ फेर हमर नाम। आइ काल्हि ठंडी के माहौल भऽ गेलै काका। हाँ देखो तो हवा बहै है, हवा। काल्हि धोनी लगती। हाँ, काल्हि भोरे भोरे बाप रे, हमरा तऽ कपड़ो नहीं सूखल है, हमरा तऽ कुछो नहीं फुराय कथी पर। तो रौद में दैके चाहिए सुखैला। रौद कहाँ एलै से काका? कनके देर एलै झपकी आ तू नहीं मजाक नहीं खेले है तेना रौदो खेले छै। आइ कते मोन भसियाल भसियाल लगे, कुछो नहीं कर के मन कर नहीं झुमकी। हाँ, हमरो एहने बुझाइ। तेना केना मन कतौ घूमऽ चलि जइबे। कनिया है। हाँ। है बुढ़वा के देखल हगा। आइ आइ घुस कऽ। हाँ। आइ काकी। हाँ। आइ काका के एको रति नहि समझबै छियै। की कहै छा, समझेबे करबै, कथी भेलै से? जमाइ गे, केना कनिया बहुरिया ले रही सटि के बैठल, ये हर साल रे फूलो ले बैठल अहाँके बुढ़वा। ओतै देखल हगा जाय? हाँ, ओतै एहि ले अहाँ गेल ग। अच्छा ठीक, एकरा बना कऽ जौरी जकाँ नहि बाँटि देली तऽ फेन हमर नाम ने कलकतिया वाली। आइ के काकी बुझलिए, कभी तो काल चल जाए है, ओकरा देखो छो हरदम खाली ओकरे ले बैठल। हाँ, ओकरे दूरा पर रहै छै। कहै छै पागल है। हमरा तऽ पागल बुझाइ है केना तेना दालि में कुछ काला है। हाँ। हमरो वेहे काला बुझाइए, वो काला के पकड़ के नीक से हिलोर कने हटैली ओकरा दिमाग से तऽ फेन हमर नाम नहि। मगर बूढ़ो में ओना करियो नहीं कतौ ठीक ने बात बजिया नहीं। अखनी देखा, बेटी जमाई वाला आदमी भेल, बेटा पुतोह वाला आदमी भेल, ओकरा अपना सोचा चाही ने। आँय, हम ई छी ओहन मौगी सही कऽ छी। बुढ़वा ओकरा जाने देती कुछो? परेशानी एकटा कपार में हमरा भऽ गेल है, ने छोड़ल जाइए ने भागल। काकी। आँय। उ जे फूलो भौजी लग खाली काका केला रहे बैठल गए? के कहै छै, हम कुछ नहि जानै छियौ बेटा। चूल्ही ओकरा हो जना बुझाइ हो गए। हमहूँ जानै छियै चूल्ही ओकरा है, ओकरा जा कऽ थोड़ि देबै तब पता चलतै। एगो बात कहियौ, दालि में हमरा बुझाइ कुछ काला है। से तऽ हमरो बुझाइए दालि में कुछ काला है, लेकिन काला पकड़ि कऽ देखबै तब ने बुझबै। अच्छा ठीक है, ले हम। हाँ जो निकाल। बाप रे, माथा सनकि गेल हमरा। पूरा गौआ लोक जानै है जे बुढ़वा जाकऽ फूलो लए बतियाइ है, फूलो से की रिलेशन? कपर जरू के अपना दिन ला ने सोची। आइ गे काकी, तू काका के कनको समझा के नहीं राख छै? आइ कथी भेलौ? भरि दिन के रहो के हमरे घर है। ग तोरा घरे रह तो तोर भौजाई के ले भगावा चाहिए नहीं, ओना भगतै तऽ रास के भगैतै ना। कहैत रहे छै कनको हम सब बात उत करब तब बीचे में आबि के घुसिया जाइत रही। कि जान गेलै कोन ढंग के मौगिया हवा मौग चुतरा भऽ गेलै से ने जानि। तो चिंता नहीं कर, हम ओकरा तह लगबै छी, बुझलाही? तो जो हे के सुन त, कहै छियौ काका के समझा के राख ले, नहीं त हम भैया ला फोन क के तब बुझी। हाँ गे, जो ना निकल ना, समझा दै छियै। हाँ से। जब हकुआनी अइलू फेर आई नहीं हमरा घरे त बुझ जाई। बात बजैया, तोरा भैया के कहबी तऽ भौजाइयो तऽ तेहने दू नम्बरी हौ जब बसटिया के बुढ़वा के बैठेने रही। ई बुढ़वा हमरा कतौ के ने छोड़ला, कतौ के ने छोड़ला। भोरे भोरे एगो बाँटि लेतै आ यो मोट के मोछ में तेल लगौतै आ निकलतै। एकरा मोछ के जमे तेल नहि गाड़ि लेली तऽ फेर हम कलकतिया वाली नहि हमरा चिन्हलक काका। बड पछिया भए। हाँ। के मागे। कथी वाला? कथी पड़ि गेलै देखी न काका। ओ देखी त अभी आ मागे। ताका ना। बहुत बड़ दुखायो। अहाँ कथी देखाइ? पुत्र पुत्र आ मागे। गानी वाला, हम कहै छलियै दालि में कुछ काला है, से तो पकड़ाइए गेली। कथी काला है? कोन कुकरम करै छै पुतहुआ, होतौ ओकरा तऽ मुँह में मुँह मिलबऽ जाइ छै। क्या मागे? कोइ फुट्टा कहीं के। काकी। भोरे भोरे उठैया, एक पौआ के तेल मोछ ने लेपरैया आ तब निकलैया, तो ओकरे से मिला जाइ छै। कहै छै तऽ तो नहि बाजि सकै छै चढ़वा गानी। हाय, तो चुप लेबर सट के कहीं के या पर साइ विदेश पठा देने छै, हमरा साइ के लऽ कऽ बतियाइ छै। चुप चुप, मुँह में सुनला पर। काला सुनियौ, हम काला सुनियौ रे गान्ही वाला, तो एक पौआ के तेल नाश कऽ के तो एकरा लग कथी करय अबै छै? तोरा तऽ गलत फहमी भेल छौ। गलत फैमिली हमरा नहि भेल, गलत फैमिली तोरा भेल हौ। गलत फहमी फैमिली नै। सरधुआ टांग देबा हम, चुप चुप, काट देबौ हम तोरा। तो चुप, तो नहि बाज, तो नहि बेसी बाज। बाला के खा जो, खा जो, खा जो। अहाँ सब बात नहि बुझै छियै, अपने मने बजैत रहै छियै। है, कोन बात नहि बुझै छै? चोर बाजे जोर से आँय। कथी भेलै? हम अहाँ सब नहि बुझै छी हम बात। सब सब कुछ बुझै छी, अहाँ दुनू के बीच में चक्कर चलै है। चक्कर दाल में काला है, ओना नहि हो दुनू मिला वाला, नहि तऽ बुढ़वा मोछ में तेल कैला लगौतै आ तब दौड़ दौड़ कऽ कैला बतिया वाला औतै। हमरा बाजऽ दे। पहिले कथी ओहन कुछो नहीं है काकी देखियो हम बियाह के के अतऽ अइली अहाँ काकी छी ई काका है अतऽ के रिलेशन लेकिन हमर नैरा के रिलेशन से ई हमर फूफा है हैं बुझलियै रे कोन चोर नुकवा सरद हुआ तो फेर बियाह क के फूफा फूफी बना देले रे तू हमर बात पूजा चली जाए हाय वो आब के बाद उल्टा लग पीटा लगली है सार बेटी पहले बात सुने के चाहे तोरा रे सर के बेटा तऽ पहिले तो कहते ना जे फूफा केना भेलौ से केना गाँव के रिलेशन से फूफा लगबैया आय रे सार सुनता कथी अब ते माता केना मार लग आय मार गए के के पहले रिलेशन देखे के चाही गानी वाला केना हमरा तरफ से तऽ नहीं है कोनो एरिया मेरिया नहिरा दिसन से है हे भगवान हमर हमर फूफा जे है ना हाँ ओकरे ई दोष है हां दोष फूफा भेलै ताहि दुआरे हम ओते नहि लाज धाक मानै छी कैला कि पहिले से हम चिन्हते आयल छी ताहि दुआरे अहाँ सब तऽ बचि गेलै हम कहै छियै गाँव नहि एलै अहाँ काका मानै छै तऽ ओकरो तऽ बुझऽ चाही जे पुत बेटी पुतोहु है दौड़ दौड़ कऽ घर पे अबै हमरा यमसा केहन केहन बात कहलक आँय ई सब तऽ होइबे है लवर सखी सब हाँ चुगली सब अहाँ मेला लगाउ ने अंगना में सब दिन आइ चुप अहाँ बेसी बुझै छियै आइ ओकर बात जे है से जे जना हम कहै छी जे रिलेशन हो वो नहिरा जेतै तब यहाँ वो रिलेशन राखब अखनी बेटी पुतोहु है माफी कहिए देखलियै यहाँ सब कहै छलियै जे गाँव नहि देखै छै एना करतै ओना कर देखलियै कोन रिलेशन है आँय ई सब तऽ एक नंबर के चुगली सब नहि जानै छी तऽ केना बजै छियै एकटा मे एकटा केला के लगबै छियै सुनो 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 कनिया इज्जत के साथ कहै छी हमरा 10 गोरा कहलक हमरा बुझायल दाल में जरूर किछु काला है ओहि के बाद हम पता लगबैत लगबैत भरि गौआ सेहे कहै है ताहि दुआरे एलियै आब बुझि गेलियै कोनो चीज नहि हो जुबान रहती तऽ एकटा बात होइया काकी बुढ़ारी में जाइ छी चल शंका ना, चल करे ना। घर वाला के गे गे तोर तऽ मुँह कारी आ मोनो कारी आ ई ई ई मुँह गियाबे एकरो मन के मुँह गियाबे अमर के बात उमर करैत रही ऐसा नहीं आबऽ देबी आब हाँ कैला नहीं आबऽ देबै कैला आय हमर फूफा लगतै कैला नहीं आबऽ फूफा देबै लगे तऽ घर में ढुका हाँ तऽ